नमस्कार, हम श्यामा झा मिथिला संस्कार पर अपने सबके स्वागत करै छी। आ मड़ुआ माछ केला जितिया में लोग खाइ छै तकर एकटा कथा सुनाबै छी। जितिया में 4टा कथा होइया। पहिले जितवाहन के कथा होइया, तखन मड़ुआ माछ के कथा होइया, तखन चिलो सियारो के कथा होइया, तखन पारन के कथा होइया। से अपने सबके मड़ुआ माछ के कथा सुनाबै छी, से अपने सब सुनू। मड़ुआ माछ जे छथिन से तऽ लोक बड अशुद्ध मानै छै कि मड़ुआ के माछ के जहने कोनो पाबनि तिहार होइ छै तऽ कहै छै अरे मड़ुआ माछ के अलग कर, अलग कर, मड़ुआ माछ के नहि एहिमे ला, मड़ुआ अशुद्ध होइया, माछ अशुद्ध होइया। जितिया जखन एलै तखन मड़ुआ जे रहनि से मृतभुवन छोड़ि कऽ भागऽ लगलखिन। भागैत रहथिन तऽ जितवाहन भेटलखिन। जितवाहन कहलखिन कि से अहाँ कहाँ जाइ छी? तऽ कहलखिन कि हम मृतभुवन छोड़ि कऽ भगै छी, से हमरा एहिठमन लोक जखने कोनो पाबनि तिहार होइया तऽ कहैया कि जे भाग भाग भाग, जाँत सबमे लोक मलि मलि कऽ धोइया, जाँतमे नहि लागल रहौ, कथूमे मड़ुआ नहि लागल रहौ, बीछके हटा दैया, से पाबनि आब अबै छै जितिया, आब तऽ हम जेबे करब। कहलखिन नहि नहि अहाँ नहि जाउ, अहाँ चलू, से केकरो पाबनिमे नहि केओ काज करत, लेकिन हम अहाँके से काज करब, से अहाँ चलू हमरा सङ्गे। ओ की केलखिन, मड़ुआके लऽ एलखिन आ कहलखिन हमर जे व्रत करत से नहा खाके दिन ई मड़ुआके रोटी जरूर खायत। तहन देखलखिन कनी देरमे पोठी माछ भागल जाइ छथिन। पोठी माछ कहलखिन कि जे जितवाहन कहलखिन अहाँ कहाँ जाइ छी? कहलखिन हम मृतभुवन छोड़ि कऽ जाइ छी, हमरा सबके एहिठाम गुजारा नहि अइ, माछ मड़ुआके लोक पहिले भगा दैया, बाप रे बाप ई माछ छै, हटो हटो हटो, मछा छै, एना छै ओना छै। कहलखिन नहि नहि अहाँ नहि जाउ, हम चलू, हम हमर जे व्रत करत, हमर जे जितिया करत ताहि दिन नहा खाके दिन पोठी माछ आ मड़ुआके रोटी जरूर खायत, अहाँके हम राखब, चलू हम मृतभुवनमे अहाँके जगह देब, अहाँके लोक तकैत फिरत ओहि दिन, जे दिन हमर व्रत रहत नहा खाके ताहि दिन अहाँके लोक तकैत फिरत, से अहाँ चलू। तकर बाद देखै छथिन कनी कालमे नूनी साग जा रहल छथिन, नूनी साग भागि रहल छथिन मृतभुवन छोड़ि कऽ। जितवाहन भेटलखिन। जितवाहन कहलखिन अहाँ कहाँ जाइ छी? कहलखिन बाप रे हम अशुद्ध साग छी, हमरा केओ नहि केओ वैल्यू दैया, हमरा कहैया बा कि अशुद्ध साग छै, एहिमे मारे केश रहै छै, अशुद्ध रहै छै, एकरा के खेतै, कोनो पाबनि तिहारमे नहि खाइ छी, अशुद्ध छी, जो जो एकरा नहि रखबै, से हम मृतभुवनसँ दुखी भऽ कऽ जा रहल छी। कहलखिन नहि नहि अहाँ नहि जाउ, से हमर जितिया पाबनि अबैया ओहिमे तऽ अहाँके तकैत लोक फिरत जे नूनी साग कतऽ छै, नूनी साग कतऽ छै, जे हमर पाबनि करत ओ नहा खाके दिन मड़ुआ माछ नूनीके साग झिमनी जरूर खायत। ताहि लऽ कऽ मड़ुआ माछ जे खाइ छी से जितवाहन सबके वरदान देने छथिन, जितवाहन मृतभुवनमे लेने छथिन सबके जे हमरा पाबनिमे मड़ुआ माछ जरूर खायब, नूनीके साग जरूर खायब। ताहि लऽ कऽ ई मड़ुआ माछके कथा होइया। आ मड़ुआ माछके जितवाहनके पहिले, तकर बाद मड़ुआ माछके कथा होइया, तब चिलो सियारोके, तब पारनके, ई 4टा कथा होइया। जितवाहन हिनका सबके बजा बजा कऽ लेने छनि, मृतभुवनमे स्थान देने छथिन। ताहि लऽ कऽ ओहि दिन नहा खाके मड़ुआ माछ जरूर खाइ। ई वीडियोमे एतबे, अपने सबके पसन्द पड़त तऽ हमरा सब्सक्राइब जरूर करब। जय मिथिला, जय भोला बाबा।